हे बजरंग बली, हे भोला बुआ, हमर घरवला के दाढ़ी छोड़ा दह। किछो नहि तोरासँ मांगै छियौ, सब किछो छै हमरा भरपूर, भगवान तू देने छह। खाली हमर घरवला के दारू छोड़ा दह। हे बजरंग बली, हे दिनकर दीनानाथ, हमर घरवला के दारू छोड़ा दिह। भगवान, हमर घरवला के दारू छोड़ा दिह। हे बजरंग बली, हमर नैहरा में भाय बाप भतीजा माय बाप सब छै, सब तू पूरा करना चाह न। ससुरा में दियर साउस घरवला ससुर भैंसुर सब छै, सब धन संपत्ति की नहि, सब किछु हम तोरा कृपा से हमरा छै, बुझलह ने? लेकिन एकेटा के कमी छै बजरंग बली, एकेटा चीज नसीबमे हमरा की छै नहि छै लिखल था नहि छै। ताहि दुआरे कहै छै, हमर घरवलाके बजरंग बली दारू आ गाँजा भांग जे पिए छै ने, ओकरा छोड़ा दह बजरंग बली। आओर किछो नहि कहै छै बजरंग बली। सब दिना तोरा भोर साँझ भोर साँझ पूजा करै छै, एतबे तोरासँ मांगै छियै जे हमर घरवलाके दारू भांग छुटा दह। कान खोल कर सुन ले बेटी, हम साक्षात बजरंग बली बाजै छियौ। आय तोहर 5 साल के पूजा से हम प्रसन्न छियौ। बेटी, मांग, तू की मांगै छै? सच में बजरंग बली हमरा पर प्रसन्न भए गेल छै गो। अते दिन के पूजा करलहा लागै छै सोकाज लागि गेलै हमरा। मांग बेटी मांग, जल्दी मांग, नहीं तो हम ध्यान तर चल जेबो। नहीं नहीं नहीं, हे बजरंग बली, हमें नहीं, हमें दिल से तोरा पूजा कर लिया। आय हमरा इच्छा तू पूरा कर दे। हमरा हमर घर वाला के नहीं दारू भांग गाजा जते मतलब नहीं नीक चीज सब खाए पिए छै ना, उ छोड़ा दह बजरंग बली। देखी बेटी, तोर घर वाला दारू गजा भांग जे खाए छो, एक बजे जे छोड़ा देबी त तोहर पति टंसिना मरि जेतो। ताहि दुआरे से छै जे तू विधवा बने ला चाहे छी। हे बजरंग बली, हमर घर वाला नहीं मरे टंसिना, से उपाय बता दे ना। से उपाय ध्यान कान खोल के सुन ले बेटी। घर वाला का तू कनिया का दारू सब दिन पियावत रही है, घर वाला के काया कंचन रहतो आ एक बजे जे छोड़ा देबी त टंसिन चलि जेतो। तो नहीं छोड़ेबै? कनिया कनिया का कनिया कनिया का सब दिना देवी, वहिना का छोड़ देतो, तोहर घर वाला के शरीर कंचन भए जेतो आ बाद में दारू छूट जेतो आ तब बढ़िया से रह लगिया आ घर वाला का घर तर नहीं पड़ी, मारी पिटी नहीं गे बेटी। हेते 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 बजरंग बली, हेते हेते हेते। हम नहीं कहियो नहीं घर वाला के मारबै पिटबै, गारि नहीं पढ़बै, किछो नहीं करबै आ कनिये के दारू आनि के दैत रहबै पिए। हाँ, अब दारू के संग संग भात दाल तरकारी घी पापड़ अचार दूध दही खियाबिए तब पहलवान बन जेतो आ नहीं तो टनसिना चल जेतो। नहीं नहीं नहीं, हम सब किछन देबै, सब किछन देबै खा ला। हे बजरंग बली, हमे तोरा वचन दै छियै, हम सब किछन जे कहलियै, हमे सब किछन हम अपन घरवला के बड़ नीक से सेवा संस्कार सब किछन करबै। दूध दही जते चीज हेतै, हम सब किछन खाय लए देबै बजरंग बली, सब किछन हेतै। ए बेटी, हम ध्यान तर भए रहल छियौ। हेतै हेतै हेतै। उतरैया। हेतै। हमे परिक्रमा करि लै छियै बजरंग बली के। आब तऽ फँसि गेलियै गो, अब केना हेतै गो? हमर से मनोकामना पूरा कर देल। हम चल के परिक्रमा कर लै छियै। आब हमे नहि से मंगलवारियो करबै हमे की हमरा बजरंग बली मनोकामना पूरा करलकै। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपि तीनू लोक उजागर, राम दूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा, महावीर विक्रम बजरंगी, सुमत निवा सुमत के संग। की करै छलियै तऽ? केना से एलियै अहाँ? आँय? बजरंग बली तोरा वरदान नहीं छले तो हमें सुन नहीं छलिए वो कतन सा। हगाउ बाबू सब, तू छली ओहि कतऽ बैठल? नहीं, हम सुनै छलिए तोरा वरदान दे देलो से। बात वरदान हमरा बजरंग बली दै छलै कि यहाँ बोले छलियै ओहि कथा से? बहुत हमरा नहीं, हम नहीं बजे छलिए, हम सुनै छलिए। सुनै छलियै मगे। सुनै छलियै ने, आइए गोबर खसो, तोरा हम देखा दै अगर छियौ कने। सुनै छलियै मगो। खसुआ कहीं के। अगर सुनै छलियै मगो, आ सुनै छलियै, अगर सुनै छलियै मगे। हमरा की कहै छलै? रुक ना कने, हमरा आना, अतऽ या, अतऽ या। हमरा की कहै छलै? कन्हे कऽ के दारू दिहे तब जीतौ घरवला, नहि तऽ टंग सीना टंग सीना। ए गोजर खसुआ, कथी हमर